एहि गेना फूलके देखू, एकर अनगिनत पंखुड़ी एक दोसरासँ ओहिना गुथायल छै जेना हमरा अहाँक जीवनमे छोट आ पैघ अनुभव। एना लगैए जेना ई गेना सुरुजसँ धाह पैंच लऽ कऽ सजल अछि, सवरल अछि आ हमरा अहाँके कहैत हो जे संघर्षक आगिमे पाकू, तखने व्यक्तित्वमे निखार आयत। एकर सादगी देखियौ ने, एकरा ने गुलाब जकाँ घमण्ड छै आ ने कोनो दुर्लभ फूल सन आडम्बर। ई तऽ बस सब आङन, सब दलान आ सब मौसममे बस मुस्कब जनैत अछि आ कहैत अछि, जीवनमे रंग भरबाक लेल कोनो खास मौकाक प्रतीक्षा नहि करू। अहाँ जतऽ छी, जेना छी, बस अपन पूर्ण ऊर्जाक संग फुला जाउ, लोकक ठोर पर मुस्की आनि दियौ।